केहन लगै छी हम साथी सब? रियल मुँह केहन लगै हमर? दहेज में बाबू को welcome, welcome सबके। आओ आओ आओ, जल्दी जल्दी आओ। दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए, साला ऊपर से इनको फॉर्च्यूनर चाहिए। हेलो हेलो, बिगी दास, हेलो। मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? खाना हो गया? जस्ट हुआ है मेरा खाना। हाय, हेलो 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 दी, हेलो। लवली जी, क्या हाल है? ठीक है मेरा हाल, आपका कैसे दीदी? बहुत सुंदर हो आप, thank you. Hi lovely, hello hello lovely, केना छी? ठीक छी, अहाँ केना छी? अर्जुन कतऽ है? अर्जुन नीचा खाना खाए है। हाय दी, हेलो हेलो दी, हेलो, हाय, हेलो। अभी दी कतऽ छी? शूटिंगमे छी हम अखनी। दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए। दुलहा देखेमे। पूजा दी, तपाईँलाई के भएको छ? मलाई के हुन्छ? केही पनि भएको छैन मलाई। म एकदम राम्रो छु, स्वस्थ छु, त्यही भएर लाइभमा बसेको छु। केना छी दीदी? ठीक छी, अहाँ सब केना छी कहू? आपकी शादी हो गई क्या? नहीं हुआ है मेरा शादी और नहीं अभी होगा। तू का देव दहेज में? हम कुछो ना देव दहेज में, काहे कि हम अपने बानी जब इतना नीमन त हम काहे दहेज करके बियाह करेम? काहे दहेज देम हम केहू के? जौन लड़का दहेज ली, ओकरा से ना करेम। और सब बढ़िया छी? हाँ, बढ़िया छी। कोइली, अभागिन बेटी कहिया अयतौ? अभी तऽ अभागिने बेटीके शूट चलै छै, आब शायद काल्हिसँ पड़त। हाय हेलो, अहाँके घर कतऽ हवे दी? जनकपुर धाम। अब से शादी करब? ना ना ना, हम केहू से शादी ना करें। हेलो, हाय, कैसी हो? अच्छी हूँ। दी, तपाईँको औँला कथी भेल हवे? पापा, घाउ भएको थियो मेरो औँलामा, त्यही भएर यस्तो भएको छ। Thanks दी, हमरा रिप्लाई देली। You welcome. दहेजमे सैड वीडियो बनाने छियै? आ सैड वीडियो नहि छै ओने, बस मूड पर होइ है सब चीज डिपेंड। सैडो वीडियो बनबऽके चाही। What is your name? My name is Puja Mandal. के वहाँ के दी कोई नहीं, रुपचन नंबर कोई नहीं। कहाँ से हो जी आप? मैं जनकपुर से। हम सऊदी अरब से वीडियो देखै छी। Thank you so much Sanju. अब राम राम जी भाभी जी, हरिओम हरिओम। कथी? रूपचंद दाजू जरे झगड़ा भेल छै? हमरा केकरो जरे कथी लए झगड़ा हेतै? हाय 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 दीदी hello hello I am from Rajraj oh hi hello hello साथी सब जते कुछ हमर चैनल के सब कुछ सब्सक्राइब कर दियौ ने। हमर लड़ाई कम्प्लीट भऽ जेतै। 1000 सब्सक्राइब के कमी है, 1000 मात्र। शूटिंग हमरो राखबै से हमरा नहि पता अछि। रूपचंदा जी कहलकै, कथी कहलकै रूपचंदा जी? हाय दीदी, हेलो लवली, क्या हाल है? ठीक है। शादी हो गया? नहीं हुआ है मेरा शादी, मैं अभी शूट पर हूँ। दुर्गा मैया के प्रोग्राम कतऽ हबे? हमरा याद नहीं है, पर एक ठाव में है। दुल्हा देखे में भकचूनर, इनको बीबी सुनर चाहिए, दहेज में बाबू को फॉर्चूनर चाहिए। गुड मॉर्निंग सर जी, गोर लगै छियो। एतऽ गुड मॉर्निंग नहि होइ अखनी हो। Hi sister, hello hello hello. कहलकै झगड़ा भेल छै पूजा जरे। हमरा केकरो जरे झगड़ा नहि भेल छै। कथी करै छिकै? लाइव में छै। चलो दुर्गा पूजा मधुबनी जिला, क्या करने जाऊँ मैं मधुबनी जिला? हेलो दीदी, हेलो तो दीदी, शूटिंग के मैनेजर क्या हुआ? नीचे है सब लोग। खाना पानी भऽ गेलै सर जी? अखन ते खैलियै हो खाना। तोरा सबके भऽ गेलौ? चलू मेरा देखिए नहि एतऽ देखिए पुनि पहिने हम कहै छी कि नहि कटनी छी तऽ कथी नहि जाइ छी देखबै तऽ मेला। करै छी भनसा। रूपचंद दादी के हमरा था छल ने। पूजा जी, की छै हाल खबर? जनक ठीक छै, जनकपुर के हाल खबर। दुल्हा देखे में फॉर्च्यूनर नहि भेल है सर्दी। कतऽ छ शूटिंग करे ला दियौ? कथी करऽ पड़तै? चैनल पर नंबर छै, फोन करियौ। अहाँके शादी भऽ गेल यऽ? नहि। अहाँ ठीक छी ने? हँ, हम बड़ नीक छी। संजू दिखे कैला एते लटल है? आब से तऽ संजुए दी से पुछियौ। आब के कते लटल है से चीज हम नहि कहि सकै छी ने। भगवान ओकरा ओहने बनेने है, कहलकै स्लिम बॉडी परफेक्ट रहे। रूपचंद भैया से शादी करू ने। कऽ लै छी, काल्हि कऽ लै छी। ड्यूटीमे छी सर जी। हम सब कतऽ रहबै? तऽ हमहूँ सब तऽ अपन ड्यूटीएमे छी। सर्दी भेल बुझाइमे? नहि, हल्का फल्का तऽ ओहनो रहै। जल्दी से करू। न करबै अभी। अहाँ दी जनकपुरमे मिलबै दी हेतै। बैंक में पैसा जमा करे रे अपडेट भले। दहेज में बाबू को कतऽ है? नेता सब तऽ नीचा है सब कोई, हम ऊपरी में छियो। दुर्गा पूजा में कतऽ हबे प्रोग्राम अहाँ सबके? अभी नहीं था हमरा, पर एगो प्रोग्राम है, अब कतऽ के है से ओते याद नहीं है। 2-3 महीना पहले बुक भेल है, तऽ कतऽ से याद है। कदम चौक पर कोन ठाव पर शूटिंग है? कपिलेश्वर में। कुछ तऽ बोलू, हम तऽ एते बोलै छी, एते बोलै छी। दाइ दाइ, जय माता दी, जय माता दी। I am big fan Lovely, thank you so much. अहाँके रूपचंद लगै छै। कते हल्ला करियौ बाउ। हाय लवली, केना छी सिस्टर? ठीक छी। केना तऽ लटल छी। ओके, बाय बाय सर जी, बाय बाय। जा आय कई संजू दीदी तऽ लटल कैला है। अस्मिता दी, चुपू न। अस्मिता दी नीचा है, नीचा से हल्ला हुई, हम ऊपरी छी पर फिर भी। सन्यासी सीरियल खत्म हो गया, हो गया। दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए। लवली जी का हाल बा? ठीक बा। अरे वो अपन कही। हाँ, आय दीपक अतः है लवली? हाँ, अतः है। फ्री हो के रूपचन के कहब फोन करे के लेल। लू, हम जाइ छी तऽ हेतै, हेतै। ओके, पर हम कहि देब, बुझि सकै छी। ठीक है, कहि देब। अहाँ कहली तऽ हम कहि देब। ओ दी हजुर भन्नुहोस् न। हाय हेलो, केना छी? ठीक छी। दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए, दहेज में महेश जी को थार चाहिए। हेलो सिस्टर, हेलो दीपक कब तक है? एह, बात नहीं बुझ दी। अहाँके ब्लॉग सब देखै छी। ल ल, न्यू ब्लॉग जल्दी जल्दी। ब्लॉगिंग हम ओते ज्यादा नहि करै छियै। हमरा जाबे कोनो चीज, पार्टी फंक्शन या कोनो मेला ठेला या कोनो टॉपिक नहि रहै तऽ हम ब्लॉगिंग बेफालतू चीज सबके नहि करै छी। घरोमे हाय गाइस, हम फल्लाँ चीज करै छियै। कथी न चाही हमरा? न न, लऽ लू। कहियो आ जैती मम्मीके फिर से एकटा थार दिला देत। शूटिंग टाइमके ब्लॉग करू ने। शॉर्टे वीडियो से हमर चैनलके 50,000 सब्सक्राइबर होइवला है। काल्हि परसू तक ले पुरि जेतै, टेंशन नहि करू। पूजा दीदी, हमरा सब्सक्राइब टू। ओके, दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए। हाँ दीदी। दी, हम अहाँके फैन छी। Thank you. जनकपुरमे अहाँ सब कोन से? हम रहै छी कदम चौक। दहेज में बाबू को फॉर्च्यूनर चाहिए। ये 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 बाबू, हो गोर दुखा गेल बैठल बैठल। तऽ ये my. Shooting कतऽ होइ छै दीदी? जनकपुरेमे। हाँ, अभी तक खेलिए। लू, हम जाइ छी आब। चाची सब, बाय बाय। आज हमरा लाइवमे एलियै, हमरा बहुत नीक लागल। आब हम एंड करै छी, कैलाकि ओहो शूटिंगमे लाइव छी। देखल। बैक केना करै छी? नहीं, तोरा देखी तब कही। लाइव में बैठल बैठल हम चाहिए। ल, bye bye guys, thank you so much हमरा लाइव में के लागि और सबके हमरा चैनल के सब्सक्राइब कर देब। बाय।